ओ आय सुनने छलियो तोर बेटा के एसएलसी देने छल। एसएलसी? हां कथी भयो? एसएलसी मैट्रिक 10 पास। हां त आइ 6 बजे रिजल्ट आवे वाला है, मालूम कैला नहीं था उ हमरा सब ओकरा से जाय छी सुतल है पूछ के आबै छियो। हां जा पूछा के हम चलै छियो। ठीक है ठीक है। ये गुड्डू के my गे my त बैसना हम रिजल्ट आवे वाला है। अपन बेटा के रिजल्ट त बैस बैस अपन रेडियो कहां हो? रेडियो कहां? रेडियो लेने रेडियो लेने आता चो तो चो हम ही लेने आ या छै। ए बेटा के रिजल्ट आइल है त कते खुशी के बात है तो कहै छी हम लेने आ हम लेने आ। हमर बेटा देखी त कते है होशियार। हमर बेटा त टॉप मारते बुझाय। एते एते रख बेटा बेटा एते रख। हां नीचे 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 नीचे। हां स्टार्ट हो गेल। कितने नंबर पर उतना अखन जखन दोसर कोई का नाम ले एक दो के बाद हमरो नाम होते तो पास होबी कि न डर लगे बहुते। बेटा तो पास हेबे हमर बेटा कहियो फेल होता है पास हेबे। हम राम राम जनकपुर एफएम 106 मेगाहर्ट्ज पहला आते आते एसएलसी के रिजल्ट पब्लिश भेल छै। सिमल नंबर 1700 किशन के बी प्लस आयल छै। 2 किलो क दे 2 किलो 002 भानु के डी प्लस आयल छै। सुन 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 सुबोध के ए प्लस आयल छै गुड्डू गुड्डू नाम ले गुड्डू गुड्डू के ए आयल छै। पास भ गेलियो ए हमर बेटा पास भ गेलै। ए आइले ए ए नंबर एक नंबर पा एक हमर सुन हमर बेटा सुन हमर बेटा गो आशीर्वाद ना आशीर्वाद बाबू देख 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 आओ मैं बाबू आओ हमर बेटा छोड़ छोड़ करते त बेटा बेटा 10 से त पास नहीं भेलै ओना करते केना बहुते पढ़ के है। धौआ धौआ हेरा गेल धौआ देतियो तोरा बहुत कलला हमर बेटा पास भेल। सुन न सुन न। हां हां एलो रुक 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 भाई सुन न सुन न। अब जाय छो अपन साथी से पूछ के पास होले के ना एकर जानकारी लगा मोबी छुने। अब तू तो इसो कहता ए मतलब जिला टॉप क देली नहीं रे पास भेले एकदम बढ़िया मार्क से पास भेली स्कूल तक टॉप कर ली लगभग उने है। ए हमर बेटा सब जानकारी ले के बाद था ओकरा घोड़िया के बेटा से बेसी मार्क एलु। हां हां ओकरा से बेसी आयल आ तैया गए तो बढ़िया तो बढ़िया। हम ओकरा खाली कहै छल हमर बेटा बड़े पढ़वा हमर बेटा एन्ना छाती चोरा क देले तोरे हमर बेटा हमर हमर ओ छोड़ आ जाय छो पर साथ एसएलसी त पास नहीं भेले ओते को कम थे ओइ लागी जे नौकरी ले जेते त यह खुशी से कन के बुझली एकर का हारो सब हम अभी छो दोस्त सब से पूछ के की हां ते बेटा पैसा पैसा ले कोना पैसा दियो ना पैसा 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 ओई घर में रुक नहीं नहीं चाहिए पैसा 400 500 दे दो ना जाय छी जाय छी 400 500 दे दो रुक रुक जाय छी ओ त ए दियो ना रुक ना बाप कोना को मार दे ओ था तोर के आप पियो नहीं के झगड़े कर गरीब एक गो बेटा एक गो बेटा मौत करिया मौत जाय छो कुछ कमाई को बुझलो। हां हां आय ले जाय छो चलिए है बढ़िया चल हमरे आगू घर से बाहर। हां भला हम जाय छी आब धरवा के बाव के खोजाब देखम। हां आर तोरी के इच्छा सब पार्टी करी है जइयो तो पास हो गेली के अरे तू तो पार्टी पास हो गेली की बैठो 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 वहीं के इंतजार चले। अरे तू सब पार्टी कर छी एसएलसी पास हो तू सब कते लो तोहर कते लो कहिया कौन डी प्लस अइले। अरे तोर क्षमता त नहीं लावा के लेकिन त्यो चल बढ़िया हो दोस्त के लिए लगे तारीफ करे तोर कते लो तोहर बी स्क्वायर बी स्क्वायर का होई है होई है बी स्क्वायर होई है दूटा बी दूटा बी हां ए बी प्लस होतो हां ओए बी स्क्वायर नहीं ना बी प्लस बढ़िया तोहर कते लो तोहर कते लो पहिने कना हमर हमर त बढ़िया आइली हमरो बढ़िया आइली हमर ए आइल त हमरो ए क्यू आइल ए क्यू हां जानी हो ए क्यू करा के देखने छी कहियो ए क्यू कोई सुनने छी रे पढ़ा वाला विद्यार्थी संगे मात्र अभी होते है पढ़ा वाला तो आप काठमांडू जब हम सब केना जेबी कि नहीं काठमांडू तू काठमांडू जे पर तू सब हां हां सब हम काठमांडू जाय छी दोस्त संगे हमर दोस्त है तोरे संगे दोस्त के साथ में छोड़ सकत छी दोस्त तोरे संगे ढवा तो तू सब हमारा बाबू बहुत गरीब एक दूरा पर कते चले दूगो भैंसी चले दूगो आ ते में बाप के एकेटा बेटा आ भाई जे कर से करते बाप काइले खुमा एगो भैंसी बियली जो बेच दे ओई के भोज करते से ना कहीं अतही परबे कहीं अतही कथी परबे जिंदा नहीं आने काट देबे बिगड़ नहीं जाई पर काठमांडू चल छी सब गोटे पर ओठाम पढ़बो करना पार्टी डेली होते चन हो इतना ज्यादा परब लिखब ना मौज करे पढ़बे के पढ़बे नहीं छोड़िए वही जब आरो पढ़बे पास कर ले ओहने सब कटता है मन तो हमरो पे भी जाए लेकिन पैसा के कारण बोलते जायो नहीं देते बाप के दू कट्ठा जमीन हो देखी त जमीन अरे उ न दूसरे कोई के पटैया करी ये हरियर का है दे दे आ दे आ दे अयो भाई खाए नहीं अबे खा वाला मिठाई अपन अपन वाला अपन दोस्त दोस्त प्यार पे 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 मार दू घोट में एक के बेर में एक के बेर एक घोट पी ले एक घोट में एक घोट में जाए दे जाए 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 दोस्त ए दोस्त कमाल बदल के पैसा जाते टेंशन वाला बात नहीं क्या लगा आप देखिए दुनिया मिलता है दुनिया सातवां क्लास रहा पूरा दोस्त अपना से कंट्रोल में आप दुनिया अपना से कंट्रोल में 10 पास बगली की क्या कथी कलो थे सीनियर थे let's enjoy यहाँ पार्टी रोज करब चलू ना काठमांडू में जाके सुधे हिला दे के जाय छै घर अपन बाबू के कहब मुझो पढ़ा पढ़बे करबो जेबे करबो खेत बेच भैंसी बेच बर्दाश्त नहीं होई नहीं पढ़बो ना कर्जा ले केटा बेटा छु पढ़ाबो पड़तो बेटा नहीं तो कैसे दे एन्नी ओन्नी कर लेबो भाग जेबो खाना नहीं खाई है जाही के तोरा के सारा के स्लिप पर काठमांडू चार गो गर्लफ्रेंड पता गेली कर काठमांडू बहुत मस्त मस्त बेटी है आप देने झुमको ये बेकरी से चलू ना दे झुमको की पास भर सब एंजॉय कर एंजॉय तू झुमको ए अरे गीत बजा ए डीजे बजा जब चले डगर हमर लचक के कमर के साया के पीछे डोले सबके धड़क के जिगर जब चले डगर हमर लचक के कमर के साया के पीछे डोले सबके धड़क के जिगर लइका जवान सभे गाल धरेला लइका जवान सभे गाल धरेला बावन गज के हमर घाघरा बवाल करेला बावन गज के हमर घाघरा बवाल करेला। My कथी छत पर छियो रे कथी करै छी तोरे पढ़ाई के बारे में पूछ चलू बाऊ से बेनियान उहे बारे बेनियान चलो ए आओ ना आबै छी जब आईने में बूढ़ भऽ गेली के पैसा पैसा बात कह के कथी हम गेल छलियै अपन साथी सबसे भेंट करब ओहो सब पास भऽ गेलै आ ओ सब जाइ बाहर पढ़े काठमांडू बेटा रे आँय मार्क तो नीके आन रह मार्क तो निकलैली लेकिन पढ़ा पढ़ा कहै छी धौआ नहीं ही नहीं होते अपना सबके अब ढौआ नहीं एकटा बेटा नहीं छियो आ नहीं पढ़े तऽ कथी सब गरीब के गरीबे रहबो पढ़ा वाला तो पढ़ेबे करबो लेकिन तही पढ़ लेना जनकपुरे में बाहर जाके जरूरी है अब वही ओहन पढ़ाई होई सब कोई वही जाय पढ़ ये निकल के अकेले ही पढ़ी तो ओतऽ जेबे आ बिगाड़ अथी बिगड़ जेबे संगत में तो हम नहीं बिगड़बे हम बुझै छी केना पढ़ऽ पड़ी से नहि भी करबी हम। आब बेटा तो है। केनाहितो कऽ हमरा पठाबे पड़तौ, हम जॉबे करबो। बात एके गो बेटा है बुझली, लेकिन बात वे तो धौआ पर है ना, बात बुझ पड़ी है, सब चीज देखऽ ढौआ पड़ी है है। उहे रहि गेलो, उहे कब गरीब छी गरीब छी कहते कहते नहि पड़े, जिंदगी भर गरीबे रहि जेबा, धनी कहिया बनबी तऽ? आब कनिका रिस्क लिअ पड़तै ने आब। आब कथी कहियो तोरा, तो तऽ बेसी पढ़ल छै हमरा से, अहाँ तोहे बुझबे घर के नीक खराब। तोरे खुशी में हमर खुशी है। दरवाजा पर दूगो भैंस है से बेच कऽ काल्हि भोर में तोरा हम पठा देबो, जेना तेना हम पठा देबो। बेचे या कथू कर, लेकिन हम जेबो करबो, आब नहि। आब हम कथी कहियो, आब ई काल्हि तो अखन सुति रह, काल्हि भोरे हम तोरा पठा देबो, जेना तेना हम पठा देबो। सुति रह सुति रह। हम सुतै छी आब, फेन बात मुड़ि नहि जाइए। बाबू माय आबऽ ने। चल चल। ओ अबैत होतै, अपन दोस्त के फोन कऽ दै छियै। कथी करऽ हुआ? फोन करै छियै। कर कर। हेलो, हँ दोस्त, आउ ने, टाइम भऽ गेलै, अपन राजदूत लग अबै छी ने। हँ जल्दी आउ, अबै छी। अबे कतऽ कतऽ कतऽ? ओके ओके, याद चलि एबै। हँ इहो जाइ काठमाण्डू। नीक जकाँ ल जाइ। रहिए है। कचेरी देखा लगे छरा। नहि ओ पनीर छोड़ नहि छै। ई पढ़ऽ वाला है ने, ओ ओकरा छोड़ ने, ओकरा छोड़ ने, ओकरा छोड़ ने, ई पढ़ऽ वाला। जाइ छियौ। हाँ। अपने जगह रहिहे कि अपन देखभाल करियौ माय के। हाँ हाँ हाँ। जाइ छियौ। एक थोड़ी सब लगनी चाहिए बेटा। को को ले ले, धो धो धो, ई देख तो दर्द है, ई ई ई बोला बोला फिर। जाइ छियौ, बने जगह बने जगह रहिहे। पढ़ा जाए पढ़ा जाए। पढ़ा जाइ, फेन चलि अबै। ए पढ़ा जाए, चुप ना। चल चल।